सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ नमस्कार, बनबियौ हम हीरा झा मिथिलाक अपन चैनल में पुनः अहाँ सबके आइ नया साल में स्वागत करै छी। तहन आइ अहाँ सबके हम देखा रहल छी कोबी मंचूरियन बनेनाइ। एखन कोबी के समय छै, तें अहाँके कोबी मंचूरियन बहुत सुंदर बनत, फूल कोबी के। तऽ आब देखियौ ओहि लए अहाँके की सब चाही कोबी मंचूरियन बनबै लए। अहाँ कोबी लेबै, कोबीके छोट छोट पीसमे काटि देबै। हरियर मिरचाइ लेबै, ओकरो छोट छोट पीसमे काटि देबै। तकर बाद अहाँ प्याज लेबै, छोट छोट पीसमे काटि देबै। थोड़े अदरक लऽ लेबै, ओकरा घसि देबै कद्दूकस पर। धनिया पत्ता लऽ लेबै, सब चीज काटि लेबै। तकर बाद अहाँके हल्दी नमक से लेबऽ पड़त। तकर बाद अहाँके मैदा लेबऽ पड़त। मैदामे दऽ कऽ ओकरा सबके अहाँ बढ़िआँसँ कोबीके हल्दी नमक मैदा ई सब दऽ कऽ सब चीज दऽ कऽ अहाँ ओकरा मिला देबै। कोबी मंचूरियन बनबै लए अहाँके कोबी लेबऽ पड़त। तऽ कोबीके अहाँ छोट छोट पीसमे काटि लेलियै। कोबी अहाँके छोट छोट पीसमे ओकरा काटि लेलियै। काटलाके बाद अहाँ धनिया पत्ता काटि लेलियै, हरियर मिरचाइ काटि लेलियै। तकर बाद मटर थोड़े छोड़ा लेलियै। ई अहाँके आद आदके हल्का घसि देलियै, ई कऽ देलियै। तकर बाद अहाँके मिरचाइ बुकनी है, हल्दी बुकनी है, नमक है, अहाँके एहिमे नमक है सारा अछि। ई अहाँके सरसों तेल अछि आ ई अहाँके टमाटर सॉस अछि आ ई अहाँके एक तरफ एकटा चटनी अछि। हाँ, तऽ देखियौ अहाँके कोबी मंचूरियन बनबै लए ई कोबी अहाँके बढ़िआँसँ सबटा मिल गेल, एहिमे मिल गेल। तकर बाद अहाँ कड़ाही लेबै आ कड़ाहीमे सरिसो तेल देबै। सरिसो तेल देलियै, तेलके अहाँ खूब बढ़िआँसँ गरम हुअ दियौ। आब गरम भऽ गेलै, अहाँ एकरा सबटा बढ़िआँसँ छानि देबै पकौड़ी जकाँ। एकरा खूब बढ़िआँसँ अहाँ सबके लाल लाल कऽ कऽ छानि लिअ। देखियौ अहाँके कोबी पूरा छना गेल, पूरा फ्राई भऽ गेल, तैयार भऽ गेल। आब अहाँ देखियौ तऽ ओहि कड़ाहीमे अहाँके प्याज अछि, हल्का तेल दऽ कऽ ओ प्याज जे से अहाँ दऽ देबै। प्याज काटल अइ, प्याज दऽ देबै। प्याज देलाके बाद अहाँके अदरक अछि से दऽ देबै, मिर्ची काटल अइ से दऽ देबै। सबटा दऽ कऽ अहाँ कनि काल फ्राइ हुअ देबै। कनि हल्दी पाउडर दऽ देबै। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ हल्दी पाउडर दऽ सुन्दर देलियै, हमर हल्का अछि नमक दऽ देबै। मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब हल्का खइयौ नमक दऽ देबै, बनबियौ मिथिलाक मिर्ची पाउडर दऽ देबै कनि सेहो। पकवान। सब खइयौ बनबियौ आओर मिथिलाक एकरा अहाँ खूब बढ़िआँसँ फ्राइ पकवान। कऽ लेबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। तऽ देखियौ सबसँ ई अहाँके सुन्दर बढ़िआँसँ फ्राइ भऽ गेल। हमर अछि तकर बाद हल्का एहिमे मिथिलाक पानि दऽ खान देबै। पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ आब ई अहाँके टमाटर मिथिलाक सॉस अछि, टमाटर सॉस ओहिमे दऽ देबै। पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ ई अहाँके मिथिलाक सजमनि चटनी पकवान। अछि, बहुत सबसँ सुन्दर लागत, सुन्दर ई बहुत चटपटा हमर एकर टेस्ट अछि होइ छै, बहुत बढ़िआँ। मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि इहो मिथिलाक सबटाके खान बढ़िआँसँ पान। फ्राइ कऽ दियौ। सब खइयौ बनबियौ मिथिलाक आ फ्राइ भेलाके बाद पकवान। हल्का सब एहिमे खइयौ मैदा दऽ दियौ। बनबियौ मिथिलाक एकदम हल्का मैदा देलाके बाद अहाँके ओ जे पकवान। कोबी फ्राइ सब अछि पूरा कयल, खइयौ ओ सबटा अहाँ ओहिमे बनबियौ मिला दियौ। मिथिलाक पकवान सब खइयौ। आब ई देखियौ अहाँके कोबी मंचूरियन अहाँके तैयार अछि। हमर अछि मिथिलाक तैयार भऽ गेल कोबी मंचूरियन, बहुत बढ़िआँ, बहुत टेस्टी। अहाँ सबके एखन बहुत नीक लागत नाश्तामे खायब, चाय सने कोबी मंचूरियन खायब, बहुत नीक लागत। देखियौ कोबी मंचूरियन अहाँके बनि गेल। एखन के समयमे बहुत नीक लागत ठंडामे गरम गरम कोबी मंचूरियन खायब। अगर बहुत नीक लागत तऽ बनायब, खायब, हमर चैनल देखब, लाइक करब। हमर मम्मी के चैनल के लाइक करब, सब्सक्राइब करब। हमर अछि मिथिलाक खान पान।